हम मखानके खीर बनबै छी। तऽ देखियौ हम केना बनबै छी से हम देखा दै छी अहाँ सबके केना बनेबै। तऽ ई मखानके हम एहिमे निकालि लेलियै। आब एकरा हम भूजै जाइ छी। लोहियाके गरम कऽ लेब, एहिमे मखानके भूजि देबै। आधा एहिमे धऽ देलियै, आधा राखि लेलियै। कमे कमे कऽ देबै आ एकरा बढ़िआँसँ भुजबै तऽ की हैत, ई जहन नीकसँ कड़ा भऽ जायत तखन एकरा निकालबै। ई कड़ा भऽ गेल छै मखान बढ़िआँसँ। आब एकरा हम खल खन्तीमे कुटि दै छियै। एकरा के एहिना कनि कनि कऽ धऽ धऽ कऽ बढ़िआँसँ पीस देबै एकरा। तऽ एहिमे अहाँके बढ़िआँसँ पिसा गेलै मखानके, कते मेही भऽ गेलै। आब एकरा हम जाइ छी खीर बनबऽ लए। एहिमे हम दूध लेलियै, एहिमे अहाँके 1 लीटर दूध छै। आब एकरा हम बढ़िआँसँ खौलऽ दै छियै दूधके। आब ई दूध एहिमे उधिया गेलै, बढ़िआँसँ खौलऽ लगलै। आब ई जे हम पीसने छलियै मखान, एहिके धऽ दै छियै। आब एहिके धऽ देबै आ एकरा बढ़िआँसँ मिलाबैत रहबै। आब एहिके मिलाबैत रहबै तऽ ई की हैत, अहाँके धीरे धीरे ई गाढ़ भऽ जायत। एहिना मिला लेब, ई अहाँके सिद्ध भऽ जायत अन्दरे अन्दरे। आब एहिमे चीनी दै छियै। एहिमे जते अहाँके मखान रहत ओहि हिसाबसँ चीनी धऽ देबै। मखान खीरमे अहाँके दूध सोखै छै ज्यादा, ओहि दुआरे अपन एकरा बढ़िआँसँ मिलबैत रहबै आ अन्दरमे पकड़ै नहि। आब ई खीर अहाँके बनि गेलै, गढ़ा गेलै। आब एहन छै, आब एकरा उतारि कऽ राखि देबै, ई अहाँके आओर गाढ़ भऽ जेतै। तऽ ई वीडियो अहाँ सब यूट्यूब पर देखै छी, सब्सक्राइब कऽ देबै, फेसबुक पर देखै छी, फॉलो कऽ देबै। धन्यवाद।